बांटि देने छियै। याद राखब, ई चीज गूगलो पर सर्च केला से नहि भेटत, ई राधे भाई के रिसर्च छै। बेटा पांच प्रकार के। पहिला, जतेक नौजवान है तो ठार छै, छड़ा है, है रे अठवरबा, शांत रह बाबू। अपने हेतो गाम पर में तोरा भेज देलको प्रोग्राम देखै ले, हैं? तो बताओ। लेकिन आइ के धिया पुता के धिया पुता कहनाइ जुलूम छै, कियाकि 1980 के बाद बच्चा जन्मे नहि लै छै, डायरेक्ट बाप पैदा होइ छै। तकर नमूना अहाँ सबके सोझा में अइ। हम 1980 से एहि दुआरे कहै छियै, कियाकि 80 से पहिने हम जन्म लऽ लेने छियै, ताहि लऽ कऽ हम कहै छियै जे 80 के बाद धिया पुता नहि जन्म लै छै। बौआ, बड़ नीक मातृभाषा में बाबू सिखेने छथिन। ई कोन भाषा भेलै? मैं के बारे में हम कहै छलहुँ जे बेटा के हम पांच प्रकार में बांटि देने छियै। पहिला बेटा, दोसर सन, तेसर औलाद, चारिम लड़के, पांचम पुत्र। ई पांचटा प्रकार छै, याद राखब। बेटा शब्द के विन्यास देखियौ। बेटा जे my बाप के कोदारि कुल्हड़ि के बेट छोड़ा के पीटे, ओ भेलै बेटा। बेटा सन, जे my बाप के सन के रस्सी बांधि के बांधि के मारे, ओ भेलै सन। औलाद, उर्दू में कहल जाइ छै औलाद, और लाद, और लाद, और लाद। आ बुढ़ापा में वएह पूछत, हमरा ला तू की केलो? औलाद। हरियाणा में कहल जाइ छै लड़के। लड़के, जे लड़के लऽ लिया my बाप सँ, ओ भेलै लड़के। और पुत्र, तऽ पुत्र रहथिन श्रवण कुमार, जे आन्हर माता पिता के चारों धाम के यात्रा करा देलखिन। अहू में जब पुत्र बैसल छी, तऽ एक बेर अपना अपना माता पिता के लेल जोर से थपड़ी बजा के हुनकर आशीर्वाद सब गोटे प्राप्त करी। बड़ा सुंदर कोनो शायर लिखलखिन कि सारी रियासत की है लेकिन जनवरी अच्छी लगी, बच्चों को जैसे जलती हुई फुलझड़ी अच्छी लगी। सब लोग रो रहे थे तो मैं भी रोने लगा, वरना मुझे भी बेटी की रुखसती अच्छी लगी। तेरे दामन में सितारे हैं तो होंगे ए फलक, मुझे तो मेरी माँ की मैली आंचल ही अच्छी लगी। मुझे मेरी माँ की मैली आंचल ही अच्छी लगी। मैं तो मैं होइ छै भाई। अंग्रेजी में मैं के मदर कहल जाइ छै, और मदर में से एकटा लेटर हटा दियो, एम, तऽ की भऽ जाइ छै? अदर। यानी जे दिना माय के बिसरि जेबै, ई दुनिया अहाँ लेल अदर भऽ जायत, अन्य भऽ जायत, अहाँके तकनाहर क्यों नहि। जखन प्रोग्राम कऽ के जाइ छियै गाम पर, माय यदि गेट खोलै छै तऽ सबसँ पहिला प्रश्न करै छै, रे, राति में खेलही कि नहि? लेकिन भोरे भोरे जे कनिया दिल्ली से फोन करै छै, तऽ सबसँ पहिला प्रश्न करै छै, पेमेंट भेटल कि नहि राति में? आहा, यह छै माय में और कनिया में फर्क। लेकिन याद राखब, सास भी कभी बहू थी। जे आइ अपना घर वाला के ई बात पूछै छै जे पेमेंट भेटल कि नहि, काल्हि खन ओकरो बेटा के ओकर कनिया इएह गप पूछतै। ओ नहि पूछतै जे राति में भोजन हम खेलहुँ कि नहि। इएह तऽ माय में फर्क होइ छै। एक बेर फेर से चाहब, माय के लेल जोर से थपड़ी बजबाक चाही। यौ, हम तऽ एते कहै छी जे जगत जननी के दरबार में यदि माय नहि अहाँके पोसि के ठाढ़ केने रहैत, तऽ एकरा जगत जननी के कहतै? तैं जगत जननी के पूजा से पहिने ओहि जननी के पूजा हेबाक चाही, जे 9 महीना अपना कोखि में राखि कऽ एहि दरबार में ठाढ़ हुआ के अहाँके काबिल केलक। नहि तऽ स्वर्गीय घर में जो नोन चटा देने रहैत, के एकरा माय कहतै? के एकरा जगत जननी कहतै? तैं जी बुझि गेलियै तऽ थपड़ी बजबाक चाही, नहि तऽ बेर बेर जे कहब थपड़ी बजबै लेल, तऽ अहाँ सब कहबै, राधे भाई ताली बजबबैत बजबबैत हमरा सबके बाँहि दुखा देलै। कोनो बात नहि, थपड़ी बजतै। हमरा बुझल है केना बजतै, कतऽ बजतै, कोन ठाम बजतै। बेलाय के थपड़ी नहि बजेबाक चाही, नहि तऽ अगिला जन्म में ट्रेन में बजबऽ पड़ै छै। हँ, कोनो चीज समय से हेबाक चाही, नहि तऽ द्रौपदी एक बेर बिना मतलब के, बिना कुसमय हँसि देलकै, महाभारत भऽ गेल छलै। हँसैयो के एकटा समय छै, थपड़ियो बजबऽ के एकटा समय छै। सार्थक गप पर थपड़ी बजबाक चाही। सार्थक गप जँ बुझि गेलियै तऽ हँसबाक चाही, आ नहि बुझलियै तऽ जाय दियौ माथ के ऊपर से क्रिकेट के बाउंसर जकाँ अखन। लेकिन चली, अब मंच पर हम ओहि आवाज के आवाज दिया जा रहल छी। जखन मातृशक्ति के चर्चा कर रहल छी, तब ओहि आवाज के आवाज दी, जे आवाज दिल्ली के धरती पर जन्म लेलकै, दिल्ली के कॉन्वेंट स्कूल में पढ़लकै, लेकिन अपन परिवार के हम संस्कार कि कोनो आन भाषा में नहीं गायब, मात्र और मात्र अपन मैथिली के सेविका छै, अपन मैथिली के सेवा दऽ रहल छै। ओहि आवाज के नाम छै मैथिली मंचक शेरनी, मैथिली मंचक तूफान, फीमेल रॉक स्टार सुश्री जूली झा के लेल एक बेर जोर से सब गोटे मिलकर थपड़ी बजाबी। आओ, अपने लोगन के बीच मंच पर आमंत्रित करी मिथिला के बेटी सुश्री जूली झा।